आइ हम फेर अहाँ सबके एकटा रियल कहानी सुनाबऽ जा रहल छी। ई कहानी हमरा मैसेंजर पर एकटा लड़की लिख कऽ भेजलथि, तऽ आउ सुनू अहाँ सब। एना छै जे एकटा लड़का आओर लड़की एके सेक्टरमे जॉब करैत रहै छथिन। लड़की 2 सालसँ जॉब करैत रहै छथिन, लड़का 4 सालसँ जॉब करैत रहै छथिन। तऽ दुनू गोटाके विवाह दानके चर्चा होइ छै। बीचमे केओ अगुआ रहै छथिन, अरेंज मैरेज जे बहुत सुन्दर हैत, से दुनू गोटा से एना एना जॉब करै छथिन। तऽ दुनू गोटा बातचीत एक दोसरके बायोडाटा दै छथिन, तऽ बात बढ़ै छै, दुनूके बायोडाटा पसन्द होइ छै, बात होइ छै जे देखा सुनी कयल जाय। तऽ एना होइ छै जे लड़कियो के परिवार पूरा जेथिन आ लड़का समेत पूरा परिवार एथिन, ताकि लड़कोके देख लेल जेतै, अपन लड़कियोके देख लेल जेतै। लड़की लड़का सेहो आपसमे अपन दुनू जॉब करै छथिन, तऽ कोनो डाउट नहि रहै। ई तरहके प्लान होइ छै। एकटा होटल बुक होइ छै, दुनू गोटा पहुँचै छथिन, जाइ छथिन, तऽ देखा सुनी होइ छै अहाँके सबकिछु बड़ बढ़िआँ। दुनू परिवारके बातचीत भऽ जाइ छै, 90% बात बनि जाइ छै। तखन होइ छै जे सब कहै छथिन जे अहाँ सब 10 मिनटके लेल बालकनीमे जाउ, आओर अहाँ सब आपसके बीच लड़की लड़काके कहै छथिन जे एक दोसरके जे पुछबाक अछि से अहाँ पूछि लियौ। तऽ लड़की लड़का दुनू बालकनीमे जाइ छथिन, ओतऽ खड़े खड़े अपन दुनू गोटा बात करै छथिन जे एके सेक्टरमे जॉब रहै छै, ताहि लऽ कऽ दुनू गोटाके से ई पसन्द आबै छनि जे ठीक छै, हम एहिमे छी, अहाँ कते दिनसँ छी, एहि सब तरहके सबटा बात होइ छै। लड़की कहै छथिन हम 2 सालसँ, लड़का कहै छथिन हम 4 सालसँ। बातचीत होइ छै, होइत होइत से अहाँके से लड़का पूछि दै छथिन लड़कीके जे अहाँ जे 2 सालसँ जॉब करै छियै से ओ अपन अर्निंगके की करै छियै। ई चीज लड़कीके अन्दर अन्दर मतलब हुनका बहुत बेसी खराब लगै छै। लड़की फेर कनि खराब लगैत लगैत कनि सम्हरि जाइ छथिन, कहलथि। फेर ओहो कहै छथिन जे अहूँ तऽ 4 सालसँ जॉब करै छियै, तऽ अहाँ अपन पैसा कौड़ी अर्निंग की करै छियै? तऽ कहलखिन हम तऽ अपन जन्मदाता माय बापके सबटा दऽ दै छियनि, अपन खर्चा राखि लै छी, अपन माय बापके दऽ दै छियनि। तऽ लड़की कहलखिन कि तऽ की अहाँके माय बाप जन्मदाता छथि आ हमरा कोनो माय बाप मीशोसँ डाउनलोड कऽ लेने छथिन? तऽ हमरो तऽ माय बाप जन्मदाते छथिन, तऽ ई बात हमरा अहाँ किया पुछलियै यऽ? तऽ ओ मुँहसँ हुनका बुझा जाइ छै लड़काके, जिनका खराब लागि गेलनि। ओकर बाद लड़का अहाँके सम्हारि लै छथिन जे नहि नहि, हमरा से गार्जियनके तरफसँ कहल गेल छलै हन, हमर एहन कोनो नहि यऽ, हम आइ काल्हिके लड़का छी, हमरासँ गलती भऽ गेलै, हमरा ने से मम्मी पापा कहने छलै जे एहि तरहके बात पूछि लेतै, हम अहाँके पूछि देलहुँ। ओतऽ अपन से कनि अनबन भऽ जाइ छै। फेर अपन बेसी किछु नहि, लड़की कहलखिन जे ठीक छै, हम से दुनू कहलखिन की अपना दुनू गोटाके की यऽ? तऽ लड़की कहलखिन ठीक छै, हमरा कनि समय चाही। से टाल मटोल कऽ कऽ निकलि आबि जाइ छथिन। अयलाके बाद से दुनू गोटा लड़की अपन माँके कहि दै छथिन किछु देनी लेनी नहि करैके लेल, आओर लड़कीके जे ओ सब मतलब देबऽ चाहै छथिन तऽ एना कऽ ई सब कऽ दै छथिन जे एक दिन फेर हेतै, फेर अपना सब एक बेर सोचि लिअ, ओकर बाद दुनू गोटा आबि कऽ देनी लेनी कऽ लेब। एहि तरहसँ बातके गोल मटोल कऽ कऽ ई सब आबि जाइ छथिन। ओकर बाद अहाँके से लड़कावला बहुत प्रयास करै छथिन जे नहि ई होइ, बीचमे जे पड़ल रहै छथिन। लड़का सेहो लड़कीके कॉल कऽ कऽ कहै छथिन जे हमरा से गलती भऽ गेलै, से हम अहाँ एक सेक्टरमे छी, हमरा एहि लऽ कऽ अहाँ सङ्गे विवाह करऽके अइ कि अपना सबके ट्रांसफर एक जगह भऽ जायत, एक सेक्टरमे छी दुनू गोटा। तऽ दुनू गोटा बैंकमे छलखिन, चलू बताइए दै छी, दुनू गोटा बैंकमे छलखिन हन, गवर्नमेंट बैंकमे। तऽ अपना सब बैंकमे छी तऽ भऽ सकैए एक जगह अपना सबके हर चीज सुविधा बैंकमे छै भेटत, ताहि लऽ कऽ हमरा यऽ। लड़की एकेठाम कहलखिन जे हम विवाह नहि करब। लड़कीके माता पिताके तरफसँ कनि जोर देल गेलै जे सही बात छै, एक सेक्टरमे छै, तोरा से लाइफ सेटल हो जेतौ, सब किछु भऽ जेतौ। ओ लड़का अपने मोने नहि कहलखिन, हुनकर गार्जियन कहलकै। तऽ लड़की कहलखिन जखन आइ ओ हुनकर गार्जियन ई सिखेलकै तऽ काल्हि खुना बहुत किछु सिखेतनि हुनका माय बाप। आ जखन ओ माये बापके सिखल परमे करतनि, हुनका अपना एतेक समझ नहि छै जे ओ अपन सैलरी जन्मदाता माय बापके दै छथिन आ हम 2 सालके सैलरी की केलियै, ई विवाह हम नहि कऽ सकै छी। लड़की एके ठाम जिद कऽ देलखिन नहि करब, ओ विवाह नहि भेलै। आओर कहलथि ओकर बाद फेर हमर विवाह भेल आओर बहुत सुन्दर हमरा पार्टनर भेलथि। तऽ चलू अहाँ सब एहि कहानी पर की कहै छियै? हमरा तऽ ई मतलब बहुत सुन्दर लागल। हम तऽ लड़कीके पक्षमे रहबनि जे सही बात छै जे किनको माय बाप जन्म देने छथिन आ किनको तऽ डाउनलोड नहि केने छथिन, एहि सब तरहके सवाल नहि पूछक चाही। तऽ हम अहाँ कहै छियै कि बेटीके पढ़ा देबै, नौकरी भऽ जेतै, ई भऽ जेतै तऽ समस्या खतम हेतै। तऽ मिला जुलाके हम एहिपर एलहुँ जे महिलाके समस्या कहियो खतम होइवला नहि छै, लोकके मानसिकता बदलैवला नहि छै। ओना अहाँ सब एहिपर कहबै जे किनकर गलती छलनि किनकर नहि छलनि, हमहूँ बुझबै जे कतेक गोटाके सोच केहन छनि। चलू फेर हम मिलै छी कोनो एहने दोसर कहानी लऽ कऽ, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।